बाजू बाजू कहियो बाजू ला बाजू बाजू ककर है ककर है बच्चा के पेट पर नहीं मारे छै रे अरे ककर है बच्चा के तो हम बच्चा के मार नहीं सकै छथिन बुझल कि ककर है निकल घर से हिनका बेटा के छै ने हमरा बेटा के सवा महीना घर में तते गर्मी लगै छै जे गेट पर हवा लगै रे दैया डाँर पीठी तते दुखाइया कुछ कहू के ने बैसल उठल नहि होइया केना कथी करब तते डाँर दुखाइया आइए बैसू दीदी घरमे घरमे रहै छलियै तऽ नहि देखै छलियै ओहुना कहलियै छोट दियादिन छी तऽ सवा महीना पर चूल्हा चौका छुबबै ई पेट एते किया निकलल है अहाँके पेट निकलि गेलै किया नहि गेलै कैले अहाँके नहि बुझल यऽ नहि एना तऽ लोकके धिया पुता रहै छै पूरल समयके पेटमे बाई तर रहै चांस छै। बियाह कऽ के एलियै ने वएह तऽ कहै छी अभी तऽ सवो महीना नहि बियाहके भेल अहाँके तऽ लोकके कनि चमड़ी ढीला रहै छै ने तऽ जल्दी उगि जाइ छै तऽ हिनकर दियोर तऽ चलि गेलै तऽ जहिया बियाह कऽ के एलियै ने शायद तहिएके भऽ गेलै कि की किया नहि गेलै डाँर आओर बड़ दुखाए दीदी गे हमर देव तऽ बियाह कऽ के आनलकै एकरा आब तऽ तुरन्ते ताहि दिन चलि गेलै आ सवा महीना बियाहके भेलैए तऽ कनिए मनि पेट रहितियै पेट तऽ बुझेबो नहि करितियै एकरा तऽ पूरल समय जकाँ छी पेट निकलल आइए हँ बोलू ने देखू हमहूँ एकटा औरत छी हमरो धिया पुता भेल है दूगो तीन गो अहाँ सही सही बाजू ने एना केना भऽ गेलै केना भऽ जाइ छै हिनका केना भऽ गेलनि तेहने हमरो भऽ गेलै हमरा तऽ बसलाके 3 साल बाद हमर छौड़ा पेटमे तऽ भेलै सुनू तकरा बाद लगले लगले एगो छौड़ा एगो छौड़ी फेर भेलै 3 तऽ गो गोटे भेल आदमीके नहि बुझायल आ गोटे आदमीके 3 महीना 2.5 महीना भेल आ पेट नमहर भऽ गेल तऽ हमर पातर चमड़ी छै ने ताहि दुआरे पेट नमहर भऽ गेल ए अहाँके कहऽके मतलब कि बिना मर्दबाके देहमे सटलहु मौगीके धिया पुता भऽ जाइ छै की हमरा नहि सिखाउ लूर बुझली ई अहाँ एते बड़का जुलुम केलियै यऽ जे हमरा दिमाग काज नहि तऽ कऽ कथी हम रहल अइ। कुमार छी तऽ जुलुम केली गऽ एहन बात किया बाजै छथिन ना कुमार नहि छी तऽ बियाहले छी तऽ कोन नीक काज कऽ लेलियै घर में जाउ घर में बाप रे बाप रे हमर ससुर एते कहबै जेना कुमार छियै तेना हमर घर वाला 10 गो में बैसऽ वाला 10 गो के पंचायती करऽ वाला जे सुनतै कि ई नहिरा से लऽ लैयै ई धीर बाप रे बाजू भऽ जात बा हिनका लग बैसबै ने जाउ घरमे टेंशन भऽ जायत जाउ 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 बाप रे हमरा किछु नहि बुझाइए की करियै नहि करियै बुढ़िया रहिती तऽ ई टेंशन बुढ़ियाके ने झेलऽ पड़तियै टी वी दऽ के चलि गेलै आ हमरा जेठ दियादिन आ सासु बना कऽ एतऽ छोड़ि देलकै बाप रे बा नहि कहबै जे ककरो तऽ आइ काल्हिमे ई बुझाइ छै जेना हुअवला छै ने तऽ 10 दिन बादे हेतै लेकिन हेतै ने पहिने मर्दबाके कहि दै छियै अपना मनसाके कहने रहबै तऽ कहतै ने मौगिया तू हमरा कहने नहि कहि दै छियै एते बड़के जुलूम कहियो नहि देखने छलियै बाप रे बाप ठीक है गिन गिन के रख दै छियै नहि तऽ चोरबा चोरनिया सब सबटा चोरा चोरा के लऽ जाइ है कन एतऽ की करै छै हँ ईंटा गिन के रखै छियै की करै छियै ना कहावत एकटा अहीं ने कहै छियै कि जनमायल बेटा आ कोठावाला घर नसीबेवालाके भेटै छै आँय तऽ जनमायल बेटा बेटी तब ओकरा भइए जेतै आ कोठावाला घर तो बनाइए देबही तऽ नसीब ओकर नीक भेलै ने तोहर हमर नीक नहि ने भेलै कथी भेलै हम कुछ बुझलियौ नहि बातके की नहि भेलै हमरा तऽ किछु नहि बुझाइए रे बाप समझ सही रहल रे की भेलै कनिया जे छी तकरा सवा महीना पर अहाँके तऽ कहबे केलियै सवा महीना पर की केलियै जे काल्हि परसू आ चूल्हा छुएलियै यऽ हँ हँ आँय किछो नहि करऽ दै छलियै यऽ आ घरमे हमरा नजर नहि पड़ै छलैए देह हाथ लपेट सपेटके रखै छलैए जे आइ देखलियै यऽ हम गोठला बहारै छी बहारिते बहारिते लगमे तऽ देखै छी जेना धमिनिया बिल्लीमे से निकालिके फेँच काटले रहै छै तेना एते बड़के पेट निकालने गेट पर बैसल हमरा तखनी से बुझाइ छौ माथ पर जेना तांडव करैया तेना आइ तऽ सवा महीनामे एते गो पेट वएह नहि समझमे अबैया हमरो 3 गो धिया पुता भेल 3 गो बच्चाके बाप तोहूँ छै मनसा बुझबही ने सवा महीना बियाहके भेलै छौड़ा काल्हि ओके चलि गेलै आँय भाय अहाँके चलि गेल एकरा सवा महीनामे एते बड़के पेट कतऽसँ चलि एलै से नहि हमरा बुझल तऽ किछु हमरा की गड़बड़ कहैया हमरा की कहैया पातर चमड़ा छै हमरा बुझाइया हिनका देवर ना बियाहेके दिनके हमरा रहि गेलै बच्चा हमरा सिखबै छलैया जेना हम बाँझ रहिते ना बाप रे देखी तऽ हम गाँव तऽ- घरमे पता चलतै तऽ हम तऽ भैंसुर लगबै हम केना की करबै ओकरा छुइयो नहि सकै छियै मारियो पीट नहि सकै छियै एना कर न चल न पूछै छियै कनि की है नहि है नहि तऽ काल्हि के डेट में छौड़ा जे एतै तऽ कहतै नहि जे केकरा से तू की करवा छौड़ा के देलह नहि बात करवा छोड़ू देलह। ना, अहाँ अपन बात छोड़ू, बाप तर भाई पड़ोसिया दाखिल आइ न काल भइए जेबै, लेकिन बुढ़बा जे 10 गो लोग में बैसै छै बाबू, उ जे सुनतै तऽ ओकरा तऽ हार्ट अटैक भऽ जेतै। सुनू ना, हाँ। चलू तऽ देखै छियै पूछै छियै कनि की केना है कनि नहि हेतै, चलू तऽ। चलू ना, हमर दिमाग काज नहि करैया। कहाँ गेलै कनिया? ये कनिया कथी कहै छथिन? बाप रे बाप, ई तऽ सही में 9 महीना के बच्चा लगे है पेट में। हमरा बुझाइए आइए बिहान में हुआ वाला छिन ना पेटा लगल छी। बाप रे बाप, सुनते गाँव घर में तऽ की कहतै लोग। तू ही पूछी ना, हम की पूछी? हम की पूछी, गाले गाले जीते छै। सुनू ना कनिया, कथी कहै ए छथिन? मराउ ना। कथी कहै छथिन? कहलियै कि हमर देवर लबरो लुच्चा नहि छै जे बुझबै, बियाह से पहिने अहाँ ओतऽ चलि गेल। ओ तऽ माय जकाँ हम पोसने छियै, हमर सास मरि गेलखिन तऽ हम बुझै छियै अपना देवरके, आ बियाह भेलै हँ तकरा कल्हे ओकर चलि गेल। ककर बच्चा छी कहू ना? हिनका केला तऽ शौक होइ छनि, कहू तऽ आँय, हमरा घरवला वाला कि दोसर वाला केला रहत? अच्छा घरेवला के है अगर धिया पुता तऽ 1.25 महीना में एते बड़के पेट भऽ जेतै, कहू ना? अब की करियै हम, 1.25 महीना में नहि होइ छै लोकके। की नहि करियौ अहाँ, सही सही सब सब बताबू। ई घोघ तानि के आई एते बड़के पेट लऽ के कहै छै की करू नहि करू, सच्चाई बात बाजू जे कहि देली। है की हम करियै, हम कोनो गलती काम केली के से एते बजै छथिन? 1.25 महीना बियाह के भऽ जेतै, पेट भऽ जेतै 9 महीना के। वएह तऽ हमरो नहि बुझाइए। 7 महीना पर केना लोकके बच्चा जन्मै है? नहि जन्मै 7 महीना के। 7 मसुआ सुनने छियै, 6 मसुआ सुनने छियै, लेकिन ई 1.25 मसुआ पहली बार हम सुनलियै। वएह ना, 1.25 महीना पर ककरो धिया पुता भेलैया, हमरा नहि बुझाइए कि मन। अहाँ कनिया साफ साफ बाजू, कहि दै छी, सही सही बाजू जे आखिर की बात है, केकर वाला बुढ़बा बच्चा के जे पेट में? पता चलतै तऽ उ जहर माहुर खा जेतै, जहर माहुर खा के बुढ़बा नहि मर गेलै मनसा तऽ तो देखिए। 20 कोस में बुढ़वा के नाम चले है बाबू के, जे राम वृक्ष पंडित हे ई बुढ़वा। सब बना नहि करू, हम नाक कान नहि कटा लेने छी, ई सब बना करै छथिन। हमरा घरवला गाले वाला गाले जीतै छी, देखै छी अखनो बजै छी। ये 1.25 महीना में ककरो कोनो औरत के सुनलियै एते बड़के पेट रहै? हाँ, एते टाका पेट हमर धोइ दे वाला पेट है, बुझलखिन? एते टाका पेट भऽ गेल छै। जे कुमार में देखे गेल छलै तऽ कहाँ छलै ढीढ़ी? ए तऽ कुमारे से ढेर निकलल रहै है। उ ढिल्ली पेठी अलग होइ छै रे मनसर, ई बियाह भेला के बाद। बाप रे बाप, एहन पंचायती नहि देखने छली गा, कुमारे में ढेर रे भाजी, एहनो कहीं पंचायती भेलै? पगड़ी गिर पड़लै ओकर रात भाई, हमरा सबके पाग ओकर नहीं बाबू, पाग तोहर गिर गेला, नाक कटि गेला नाक। हमर रे भाई, जो हमरा नाक के कटि सकैए रे? 14 कोस में 14 गाम में के ने बुझे पंडित जी के? आँय आइए बाबू, ढीर पेट के बात करै छी, बुझि गेलै की? नहीं पंचायती कऽ के ले तू, जे दोसर के पंचायती करै छ, अरे तोर घर के पंचायती के करता? सुनो ना। कथी तू सब फुसफुस फुसफुस करै छी? छौड़ा के गेला कते दिन भेलै? अपना के? हाँ, छोटका के। 1.25 महीना। बियाह के कते भेलै? इएह 1.25 महीना। आ मौगी के पेट है 9 महीना के। की बात करै छै ककर? सही करते के कर, छोटकी मौगी के, छोटकी पुतौआ के। तोरा सब हरदम मजाक सुझैत रहै छै, बुझली कि नहि? मजाक के कोन बात है? बाबू, देखा। मजाक नहि करै छी, एहन मजाक हमर देवर छथिन जे हिनका से हम एहन करबै मजाक? नहीं विश्वास तऽ देखे ना परिणाम। कतऽ गेलै? देखो ना, देखो ना। कनिया, कथी कहै छथिन? जतै देखी, देखो, मौगिया, मौगिया खा जतै बुढ़बा के, बाप रे बाप। कथी भेलै बाबू के? उठा ना, ई विस्कोसी भ के तब तू तुझे ना करवा त का चलतै? उठू ना बाबू, उठू ना। बाप रे बाप। दोसर के तू पंचायती कर जाइ छला, देखो तो अरे अपने बाप घर में रे बाप। किरदानी ले, दोसर के दूसै छला। आब तऽ हम कथी भेलै हिनका, अहाँ कहू तऽ, केना बेहोश भऽ गेलखिन? कैला बेहोश भऽ गेलियै? आब तऽ हम पगड़ियो बान्हि के नहि घुमि सकै छियै गाम घर में। लोकके पोता पोती होइ तऽ खुश होइ कि बेहोश होइ छै? खुश होइ छै? एकर तऽ लाजो। हैं, तोरा लाज शरम एको रत्ती है कि नहि है? ए की कतऽ के ककर है ई? हिनका बेटा के छनि, ककर छनि? बाज रहू, कहू तऽ। तोरा हम पहिले ना कहै छलियै, जब ही एकर बाप में 10 दिन के अंदर में बियाह फाइनल केलकै तखने हम बुझि गेलै कि जरूर कोनो आ दाल में जते काला है। रुपैआ आ मंगलखिन जते दान ओते- दहेज मंगल है तू सबके सब पूरा केलका, एक बेर कहलका जे हम एते नहीं देब? नहि। सब में केलकै के मतलब कि लड़की में खोट छलै। आ हमरा देखा एगो फुलसन के फ्री में बियाह केलियै, आइ तक देखलक कहियो सुनलो है एकरा बारे में? लेकिन सबटा तोरे किरदानी से भेला। नहि, हिनका सबके मन छै कथी, हम बाज रहू, हम धिया पुता नहि खेलाउ? छौड़ा के जिंदगी बर्बाद तऽ धिया पुता के ने खेलबे ले मनसा के हुआ के चाही अपन ना। से के धिया पुता न लेते। किया ने रे ककरो पूछा से तू ही हम लड़तै? तऽ भैंसुर छै करा दे में से तू बाजे साफ साफ, ई ककर है ई वाला? इनके बेटा के छै ने। हमर बेटा की ओन्ना रे तो डंटल ले के मार। 1.25 महीना में ओते टा के पेट कऽ देलकै गा? तोरा देवर के तू रोहा नोचै छै, नीक नहि होतौ हैं? मनसा। तोरा हम जे अखन हम बकवा जे ककर है बु तोरा की बुझाइ छ हैं? ले ना बना। ले ले छोड़। बाबू, आ पूछत ई घर में बाजू कहियो बाजू ला बाजू बाजू ककर है बाजू ककर है बच्चा के पेट पर नहीं मारे छै रे क- क- अरे ककर है बच्चा के तो हम बच्चा के मारि नहीं सकै छथिन बुझल कि ककर है निकल घर से हिनका बेटा के छै ने हमरा बेटा के सवा महीना के केकरा मारि नहीं सकै छथिन बुझल कि कहियो ना ना नहीं होती एखनो बजना दही जे मुंह कान राम राम ना ना चल कहीं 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 ना गए जे कहीं ना ककड़ छै थेथर है थेथर है बजबो करे बजबो करे बजबो करे बोल जी लास्ट साल कहाँ ढीर पे उठा के कऽ के चलि की आयल। कहत अखन अड़ोसिया पड़ोसिया जे हमर सुनता हैं सब तमाशा देखैत ई सब होतै सुनि ले सकै छथिन ककरो बच्चा है से हां तऽ सुनो तऽ हम कहै छियनि सुनै के छै ने अथी सुनथिन कान फाड़ि के हां बोल तू कोरा कह पड़तै कहै छियनि ई हमरा नैहरा मे जकरा प्यार केने छलियै ने तकर वाला निशान छै रे बाप अपना प्यार के निशानी हम रखने छियै मनसा रे तकर मतलब नहीं रे के ढील छै रे वाह बाप रे बाप। बाबू हिनकर के गार्जियन छथिन घर में रखऽ के छै तऽ देवता घर में बैसा लेत बाबू कहने से काम नहीं चलता है बेटा भी इज्जत प्रतिष्ठा है तो दाव पर लागल है तू कौन छौ कौना मुँह लके गामा घर में घुमबै रे बाबू बाबू सुनो देवारो के कान हो अकरा अकरा पठा देथुन न तऽ अखन जे कनथिन रहथिन तऽ अगल बगल वाला तऽ एहिना ढिंडोरा पिटा जेतै अखन ककरो नहि बुझल छै रुकू कहीं होते तकरा बाप के फोन करह एकरा बाबू के फोन करह लाने मोबाइल के मोबाइल कहाँ कनथिन कनथिन तऽ सबके पता चलि जेतै हे बा पठा देथुन धोतिया के। पठा देबै देखो मारि देबै बाबू देखो छोड़ दे मारि देबै सुनत रह। छोड़ ना मारि देबै अनकर बेटी है कथी ला तू मरबह मारि देबै हम नहि छोड़बै सुना ना कान कटा देला मरबह तऽ केस फौदारी भऽ जेता जेल भऽ जेता सबसे अच्छा एकरा बाप के फोन करह सही सलामत विदागरी कऽ दह तकर बाद यहाँ पर कुछो नहीं करबो ओते पर पर पंचायत बैठा के एकरा रफा दफा कऽ देबै नहि रखबै छै। फोन निकाल नहि ला फोन ला तू हट कोनो कोनो छुधरिया गए पगड़ी हमर ला फोन पगड़ी गिरा देला गए फोन करहन एकरा बाबू के समधी के फोन करहन ये केहन कुल बोरनी भऽ गेलै गे। 75 88 99 हेलो जल्दी आओ यो हमरा ये जल्दी आओ हाँ बेटी के पानी चढ़े जल्दी आओ नहीं बचे वाला है जल्दी आओ जल्दी आओ यो पेट झड़ गया जल्दी आओ रुक आवे आवे हो अबे तऽ बरुआ चल की कहलकै हम तो मन देख, फेर सकेंगे कहै छी अनकर बच्चा है ने बाबू मार हल्ला नहीं करथुन ना बाप रे ना बाप। टोल पड़ोस कोई में बुझबो ककरो केलको गोरा मंगला कर कहाँ केकरो बुझले हमे कोई चलि नहीं आदमी बुझल बुझै छियै हैं चुपचाप रह चुपचाप रह अरे मौगी के चते तदर ओढ़ा के बैठब भगा भजा भी आब लेकिन नहीं तो कहीं जे कोई देख लेलकै कि डे सवा महीना में 9 महीना के पेट तो हो तू तऽ सबके जना देबो गे मगिया के चुपा ना बुढ़वा के बाबू नहीं मत आ जेथिन तऽ हम दुनू प्राणी की करबै बाप रे बाप भाई हम नहीं जाने चलीगा एहन न जा कट्टी देथुन कनकट्टी अकरा हमरा भगा देथुन कोनो कम्प्रोमाइज नहीं करऽ के ताहि छै दुआरे एकरा से। कहियै। आ छोटका के बियाह गरीबे घर के लड़की से करबै सुनऽ जे ना। पैसा नहीं नहीं लेबा के मुँह रखै ना तऽ देबा के मुँह रखै हमरा नहीं चाही पाइ कौड़ी सुनो ना देखेला जे गेलियै कि नहि कहलियै हमरा 6 लाख रुपया चाही तऽ कहलकै भऽ गेल कहलियै हमरा 5 भरि सोन चाही तऽ कहलकै भऽ जहने गेल लड़की वाला कहे कि हाँ हम सब किछु में हाँ हाँ भरै छी तहने तहने बुझा लड़की में बुझाइ के खोट छै कि लड़की में कुछो न कुछो खोट छै न तऽ लड़की वाला बुड़बक रहै छै उ तऽ नीक लड़की रहै छै तऽ पाती पाती पैसा छोड़ाबे के धुन में लागल रहै छै अरे जे लड़का वाह। वाला से छूट जाए हमरा कम पैसा में भऽ जाए। समधी बड़ा इमरजेंसी में फोन करलकै जाके देखै छियै की बात छियै बेटी गए की भेलो गो? की भेलो समधी बड़ी जल्दी चुप। बोलिए की भेलै की भेलै मन खराब छै जब अहाँके मालूम छल ग अपने तऽ बाबाजी बनै छी माला लटकौने फिरै छी आ बेटी के ई हैं की भेलै की भेलै की कहू ना भेलै हे देखियौ की भेलै ग हे देखियौ की भेलै ग से ई छै ई तऽ खुशी के बात छै ना हम बाबा बने वाला छै हम नाना बने वाला छै सीना चौड़ा करके रहू तऽ खुशी के बात छै ये समधी खुशी जखन के बात तब रहते जे हमर भाई वाला बच्चा रहते पेट में आँय? एकर तो यार वाला बच्चा है पेट में कथी खुशी के बात रहते यो यार वाला आ मुँह सम्हार के बाजू चुप। बोले ना मुँह समाज के बजबो अपना बेटी के नाक कान कटवा देला हमर। देखिए बापो आ ने झूठ तऽ पूछ ना बजू बुझलिए ना। झूठ फूस हम बजै छियै, हे, हे, समधी जे नहि रहतै मारि के दिया फटा में के खून नहि कभी। खुशी के महल में अहाँ सब जे करे छै झूठो के लांछन अहाँ के लगा लेल देबै ककरो खुशी बेटी हो के। जे एगो जमा रखने छी गाँव में, एगो जमा रखने छी एतौ, अहाँ के खुशी होत, हमरा सब एगो बात कहू, अहीं के माथ पर एक ढाकी जखनी हम झाड़ा फेर देब तऽ अहाँके खुशी होयत? आ नहीं तो ई झाड़ा सिधुआ फिरे वाला हमर देह रह तकरा ई मौगी की देलक? ई झाड़ा फिरे वाला बात नहि ने छै। माथ पर धऽ देलकैया। एकरा लऽ जाउ, जाउ एकरा लऽ जाउ। इहो निर्लज्ज है। हट हट, तोरा देखाई दो 9 महीना के ई बच्चा है, हैं? तऽ हमहूँ बुझै छी तऽ खुशी के ने बात भेलै। अरे खुशी के बात छै हमरा। बुझे देख हमरा सोच के मुंह बात फाड़ बता। निकल चल, निकल निकल आओ। देखले हमरा नहि रहे। ओहो तऽ भाई जे तेहने है रह। कहलिया ने जेहने बाप तेहने बेटी, बुझला? दुनू एके रंग है। समधी जे नहीं रहते मार से साके मुंह में करके तोड़ देते मुंह का नाम। अब छोड़ा, सुना ना। हल्ला नहीं करथुन उ तऽ बाबू, चलि गेल टोल अपना बाप पड़ोस में साथे। अगर केकरो सुना ना, पता चलि की? जेतै तऽ बाप साथे चलि गेल। चल। बाप रे बाप, नाक कान कटा लगे। बाबू पैर हाथ दोन लेत खाना लगा दे। लबा लबा जल्दी लबा, बाप रे बाप।